किछु हमरा राते भरमे समझ नहि आयल, लेकिन ई चीज समझमे नहि आयल। कथी समझमे नहि आयल? जे झाड़ा फिरऽके कोनो व्यवस्था नहि छै। लोक कहै छै शौचालय नहि बनबै छै तऽ माटिओके खानके ओकरा व्यवस्था कऽ के रखने छै। कहै छै खाना या हगना ई लोक पर्देमे करै छै। अरे खूने वाला नहीं एलै टाइम से, तऽ की करती है? 1.5 किलोमीटर हमरा लऽ एलखिन हेँ एतऽ तक ले, अखन तक ले हमरा मतलब कि झाड़ा पैखाना करऽके कोनो जगह नहि भेटलै। चलते सुनू ना, खूने वाला के कहने छलखिन, नहि एलै तऽ अहाँके बियाह भऽ गेलै, तऽ की वाला कहै के छी से कहू अखनो पहिले। ई सब कहै छै आँय? जे कोन ईस्वी में घूम रहल छै से हमरा समझ में नहीं अबैया। बाप रे बाप, आब केना लोग केना शौचालय पर केना छोड़ै छै, शौचालय कते महकै छै गे my गे my, शौचालय पर चलू ना। शौचालय बनबै छै या आँय? कहै छै कि कभी केना खानी बोलै छी, वाला जाइत पर कऽ चलू ना। आँ? ई हमर दियादिनो बुझाइ छी बतखे छी। सुनू ना, बतख नहि छै, अहाँ अपने बतख छी। लागल है ज्यादा कस के चलि जाउ ओतऽ, बुझलियै? एना लगै छै जेना हमही एहि धोचिया के झाड़ा फिराबऽ आयल छियै। जाउ ने उम्हर, कहै छी जाय ले। रास्ता पर कहै छी झाड़ा फिरा। रास्ता पर ने, आरो ओन्हर गाछी छै, जाउ ने। जगह धोचिया मतारी हमर भोग पोता बाप एहन घर में बियाह कऽ देले जे सोचा शौचालय के लागल है तऽ जाउ ने, तऽ ठाढ़ भऽ कऽ कथी करै छी? आ अरे बाप रे, मन होइए 1-1.5 घंटा बैसले रहिती। देखियौ उजरका मिठाई जे एक बटिया खा लेले रहियै तेनाहिते मकै छै। मन होइए 1-1.5 घंटा तक रहिना झाड़ा फिरते रहिती। रहि गेलै छोरा हमर दोस्त, कहलकै छल कि इहे गाछीमे आयल छी अपन एगो हाफ लऽ के आ चिकन भुजा के। तूने नजरमे आ रहल है, लोकेशन तऽ इहे बतेने रहै। डरो लगैया देख। हाय हाय, क्या चीज, क्या चीज या या क्या चीज या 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 कथी कथी दीदी यो क्या दीदी? हाय, हाय। या हाय, ओना केना करै छी? या दीदी, छोड़ ना। कतौ मरि गेल की? देखो, देखो, देखो। हां, ई छोरा, ई छोरा हमर वीडियो बनबै छलै। वीडियो बनबै हाँ, ई छलै? हमर वीडियो हाय। बनबै छलै, हम झाड़ा फिर वीडियो ने देखो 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 देखो। ला मोबाइल ला। अरे वीडियो ने बात पहले सुन ना, बात पहले सुन। मोबाइल ला ने तू पहले। वीडियो नहीं बनबै छलियै। वीडियो बनबै छलै, देख। मोबाइल में टावर नहीं आवे ने, तो टावर ने मोबाइल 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 ला पहले। रुक ना, पहले बात पहले सुने के। मोबाइल देखियो, रखे दे ना, तकर बाद तू हमरा अरे से बात कर। ले चल, बात कर हमरा से। मोबाइल रखने रहो। देखियो, मोबाइल नेटवर्क रखने नहीं मिले छलै, हमरा दोस्त बजन छलै ने, तऽ उहे ना ना कऽ के ना ना कऽ के अथी कर छलै, तऽ वहाँ पर उझारा फिरे छलै, तऽ हम देखलियै तऽ ओकरा मन हमरा वीडियो बन गेल, बुझली? ई नेटवर्क धरबै छलै। हां, देखियो, ई नेटवर्क ई नेटवर्क धरबै छलै। खोलि लेलक। नेटवर्क धरबै छै के तोरा? तब खोखा की? ले घरे झूठ बोले छै, खाली खोखा ले तोरा बड़ एते छै। चल चल, किया चले छै जे खोखा ले? चल चल छी, नाखून बारहन छी, ओते टाटा खोखोर लेली हमरा। खोखा ले, कहाँ छै खोखरल? देखी तऽ पहिले कतौ खोखरल तोरा। पहिले वीडियो डिलीट करू ना। तोरा शरम नाम के चीज छौ कि नहीं? है, तोरा शरम कोन बात के? हम कथी शरम केलियै? छै तऽ खाली आबै छै वीडियो बनबै निर्लज्ज। वीडियो हम बनेलियै, देखियौ तऽ वीडियो है। वीडियो बनेलियै हन। ई ली वीडियो, तखन डिलीट करबे केलिए हुआ, लेकिन तो निर्लज्ज कहाँ के चाल रहतन? छिन रहा। देखियौ। नया कन्या ले रही हम तोरा देखते। मैं है। बहिन नहीं छौ, मैं बहिन खेले ना कऽ वीडियो। माय बहिन तऽ है, लेकिन बहु ने बहु बनबी, क्या? बहु बनबी। आइ ढार तो बहु ने ढार तो ये कुआसी। रे सारा दुआ मर के पकड़ ला ला। देखियौ, जबरदस्ती अहाँ सब हम मारि रहल छी, जबरदस्ती मारि रहल छी। एते इज्जत के प्रतिष्ठा है ना, इज्जत ख्याल है कना तऽ घर में हेगती, बाहर में नहीं हगल आईती। घर में बड़का इज्जतदार बने है का। इहो तऽ ठीके कहै छी। बाहर में सुन ना, नहीं घर में हगल के तकर तू मजबूरी के फायदा उठली ना। मजबूरी के नहीं, घर के इज्जत घर में लोग रहे, घर में शौचालय बनबे ना ने, बाहर में जाए गाछी वृक्षी में कनिया मनिया के लऽ जाए। तोहर माय बहिन नहीं जाहो घर में। किया जेतै? मोबाइल देखने छी। किया जेतै? किया जेतै? घर में हो गई है, शौचालय बन छै घर में। बना देने छी घर तब में। की? नहीं तब इन्ने आ कनिया मनिया के देखियौ तऽ बुझाइ राइते में बियाह भेल कि काल्हि परसू बियाह भेल एना कऽ कऽ तकै छै छिनरबा, देखी ना छिनरा। है, मुँह सम्हारि के बाजू। मुँह हम ओहन नहि छी जेहन सोचि रहल छी पति अहाँ। अपने छी तें दुआरे अहाँके ओहि पर मन जा रहल है। तू छै अपने छिनरबा आ तोहर बो मैं हौ छिनार। छोड़ू ना दीदी। बाप हौ छिनार। ओ सब छोड़ू ना। करम से अपने छी भर। मोबाइल मोबाइल कथी के मोबाइल देबो? मोबाइल किया देबो? कुछो के लिए है ना, झूठे काथी करे लागे। छोड़ देबो। फोटो खिचलैया तोरे, फोटो खिचलैया। मोबाइल मोबाइल लाउ ना। चल मार चप्पल से सोच कर वो पति। है, मोबाइल लाउ ना। है है, मोबाइल लाउ ना। तोरी बे, केहन मौगी से पाला पड़ि गेल। कनिके देखऽ लगलियै, मोने केना दुन करे लगलै कि खरसर मौगी फुरफुरा कऽ उठि गेलै। लेकिन जे भी छलै एक नम्बर चीज छलै। बाप रे, गोर भुराक लगै छलै देखै से पिछुआरा। जेबै मोबाइल हम छोड़बै थोड़े ही, जाइ छियै 2-4 आदमीके पकड़ि कऽ लऽ जेबै गाँव पर, तब मोबाइल हम लइए लेबै की।